कए गो बेटा बेटी छै अपना? दूगो बेटी एगो बेटा। बहुत नीक भेल। हमरा तऽ की कहू, आ बेटाके नहि भेलै। नहि भेलै? अच्छा, बेटा लागी फिकिर नहि है, बेटी लागी फिकिर रहै है। दिन समय खराब भऽ गेलै। हमरा घरमे एकटा बेटी है, हमर ई चंदे बौआ है। बचबा ध्याने नहि दै है ओहि बातके, नहि कतहुसँ सुरा कऽ अबै है। नहि, ध्यान दिअ पड़ै है। ध्यान दिअ पड़लै ने। आइ दिन समय नहि निमन है अखनी, ताहि दुआरे माने ई ध्यान नहि दै है हमर बचबा। आब ओकरा जरे बतियाइ छी हम कनि, आब बचबाके पूछै छी हमहूँ कनि, ओहि जोगारमे भिड़बै, जल्दी जोगार लगबऽ पड़तै। बौआ चंदे छहौ बौआ? बाबूजी अइली अइली, ठीक कहै छी, लिअ अबै छी अबै छी। हमर कथन ई छल जे बचबी तऽ बौआ तऽ जवान भऽ गेलै, आब जवान भऽ गेलै तऽ एकरा कोनो जोगार तऽ विवाह शादीके लगबऽ पड़लै। ए बुढ़वा कते किच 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 खाली किच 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 करैत रहै छी अहाँ। तऽ होबे करतै ने, शादी के लागि एते किच किच करतै, होबे करतै ने। अभी हम चलल छी कता किच किच करै छी, वएह शादी होतै, शादी होबे करतै, लगन जुड़ैतै, शादी होबे करतै। अहाँ कते किच किच कयने छी कहू तऽ? हम कैला किच किच करब? आँय, ई भार सब तऽ तोरे पर एक दिन भारी भऽ जेतौ, पड़तौ, लेकिन हमरा जे कहब के फर्ज है से तऽ हम कहबो। ए किच किच वाला बात न है, जाइ छी भऽ जेतै व्यवस्था, लागि जेतै कि की कैला ओतेक रहै छी चिंता करैत, भऽ जेतै व्यवस्था। हँ, ई व्यवस्था करऽ पड़तै। होबे करतै सब, अहाँ चिंता नहि करू। रे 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 टेटला हजाम रे, ए मरा मरा मार्केट मरा। हाँ या तोरा से बहुत जरूरी काम रहे। लिअ आब भऽ गेलै, आब बाते भऽ जेतै। आब सब बेगो उगो देखियौ धरफड़ा के नहि आबे के बेगो उगो गिरा ले हो तोरी के। आउ ने एम्हर जल्दी, आब जल्दी। रे कतऽ गेल छलही? ए कतऽ जबै हम, बोहनी पहर टोकि देला, हमर जतरा बिगाड़ देला। तो सब बात नहीं बुझी छ। एह बड़ तोहर जतरा बिगड़ै छौ। रे उएह नहि कहने रहियौ कि ओ लड़का के बारे में कनि लड़का उड़का देखती, कनि बौआ के कनि हमर बहिन के जे है से व्यवस्था लगाबऽ के छलैया, तऽ तू आब तोरा उएह तोर जतरा बिगड़ि जाइ हो। ले ओकर व्यवस्था लगाबी ने, नहीं लगेने छी अभी तक। हाँ बौआ, हे कोनो जोगाड़ लगाबऽ। दू उहे बात लागी जतरा पहर टोकि देला गा। उ भऽ की चला आइए देखा दै छियै हम, हमरो बोहनी भऽ जायत। चला। कतऽ है लड़का से? ए अपने पड़ोसी गांव में है लड़का। ले चल, देरी केला करऽ के, चल ले चल। हम टेलीफोन करबै तब जे है से पूछऽ पड़तै ने, तब चलबा की ओहने चल जाओ। तो ले ले ले, जे व्यवस्था करऽ पड़तै कर ना जल्दी। रुका। फोने कर ना था। रुका, हमरा ले ले ले, पूछऽ ले दे। फोन तो नहीं, नहीं। आई है, ले हम ना। अपना मोबाइल से फोन कर छी, हमरा बड़का अच्छा, मोबाइल ले, देखै ले, छै या ले। हेलो अरुतन मालिक। हाँ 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 ओहि दिना जे कहले रही हम। आ बुझि गेली। एगो लड़की दारी अहाँ के आई लऽ के हम अबै छी। हाँ हाँ होतै, ठीके है, आउ ना। होतै मालिक होतै, ल ल रखै छी ल। ल ल भऽ गेल। बौआ तऽ चलबे करबा तऽ हमर कथन होइए, अड़ोसी पड़ोसी है एगो दोरो भरवला आदमी, ओकरो कनि संगे लेने जैती। हाँ हाँ हाँ, देखा ओहो। सुनी में। ठीक है वो बात। काका आओ आओ आओ, अपना ही आओ। यो भैया आहू आओ आहू आओ, लियो चलू चलू, अब ये देरी कथी के, चलू लियो चलू चलू चलू। ए सीतापुर वाली, ए सुनै नहि छी, ए ए कतऽ गेली, कनी आउ ने हैया। कथी कहै छी? एह रे बा रे, एना जे झझैक के जब बजबै तऽ काम चलतै? कहू ना पहिने कथी कहै छी से। अरे सुनोक ना, बौआ के देखै लए आबैया बरतुहार सब रुपैआ लऽ कऽ। हाँ। हाँ हाँ। कतऽ के देखै लए आबै है? ए बाप रे बाप। अपना बौआ रुपैआ के देखै लए आबै है? हाँ हाँ, अखनते टेटेलहा हजाम हमरा फोन केने छै। हाँ, कतऽ के लड़की है? अपन बौआ रुपैआ के देखै लए आबै है रुपैआ लऽ कऽ। बाऊ तोरा देखे ला अबे हो अगुआ? रे बकलोल, अरे हमरा देखे ला अबे है कि तोरा देखे ला अबे हो रुपैआ लऽ कऽ? ये हमरा देखे ला अबे है? हाँ हाँ। हाँ रे, तोरे देखे ला तो अबे हो बरतुहार सब। हाँ बाऊ कथी देखते हो? रे कथी देखते, तोहर थुथना देखतो, थुथना। थुथना देखता? हाँ, ई शादी से पहले बियाह करे के लागी देखा सुनी होय छै, बुझलही? ए रुपैआ लऽ कऽ। रुपैआ लऽ कऽ देखा सुनी होय है। हाँ। हाँ बाऊ, आ तू ही देखा लेबो तऽ नहि होतै, तू ही देखा लिअ, हम जाइ छियौ खेलऽ। ए रे बकलेल, रे तू केहन भऽ गेली, बाप रे बाप। आय रे बौआ रुपैया, रे तोरे देखै ला आबै हौ, नहि जो कतौ खेलै ले, तोरे देखै ला आबै हौ, बरतुहार सब अबै हौ देखै ला। रे बौआ तोरा देखै ला आबै छौ, किछु नीक जकाँ कपड़ा लत्ता पेन कऽ कनी नीक जकाँ रहिहे, रुपैआ लऽ कऽ। होतै बाबू, हम निम्न जगह रहबो तऽ। हाँ रुपैआ लऽ कऽ। हाँ। बात बुझले ना? हाँ बुझि गेली। हाँ, हम से जो तऽ। कहि देलियौ। हम हाँ। जो तऽ। हाँ जो तैयार भऽ कऽ नीक जकाँ आबिहे, नीक जकाँ देखबऽ पड़तौ। टेटलहा इहे घर बुझाइ छौ। हम हाँ। हाँ, ले ले ले। ओ रूपचंद मालिक, रूपचंद मालिक। आ देखियौ, आ ताले देखियौ, हाँ, टटलहा हजाम सेहो चलि आयल हैं सब बरतुहार के लऽ कऽ। लो हम कनी हिनका सबके अनै छी, अहाँ एनी तैयारी अच्छा करू। ठीक है, हम ठीक जाइ है, हम छी। अबै छी तैयारी। अपने सब चलि एलहुँ सब गोरा? हाँ हाँ हाँ, जी, चलि जी, एलहुँ। नमस्कार, अहो नमस्कार नमस्कार। नमस्कार। आ ठीक छै, आउ आउ आउ, बाप रे आउ, चलल जा चलल जा चलल जा, रुपैआ लऽ कऽ चलल जा। हाँ आयल ना, बैसल जाओ सब गोरा, बैसल जाओ ओहि पर। हे और गोरा ओहि पर बैसल जा, रुपैआ दऽ कऽ बैसल जाओ। लून तऽ सब गोरा बैठे गेली, लड़का के बोलाउ जल्दी जल्दी, देख लै छी हमरो सबके लेट होतै। हाँ हाँ, लिउ लिउ, बोलाउ बोलाउ कनी जल्दी बोलाउ। अपने के आब एबे करतै, अपने सब देखबे करबै रुपैआ दऽ कऽ। लुलु जल्दी देखाउ। हाँ हाँ देखायल जाओ देखायल जाओ। आ काम भऽ ठीक जाइ छै, आबि रहल छी। हाँ बौआ रुपैआ हौ कतऽ छा? ओ देखै छ सब लोक, ओ सब औताइ छथिन मेजमान सब। आ जल्दी आबऽ कनी, नीक जकाँ अबिहा रुपैआ लऽ कऽ। कथी कहलहुँ बाबू, अबै छी। हाँ हाँ आबऽ रुपैआ लऽ कऽ। ओ भैया, बाइक के मोटरसाइकिल के केला गोड़ लगे छ, मेजमान सबके गोड़ लगे ना। ए कमर है रे, कथी कहलहुँ बाबू? बौआ रुपैआ चलि एला। हाँ। ए बाप रे, ई चप्पल के ला एना हाथ में लटकौने छा? आ तू नहीं कहने चलो बोलो, चप्पल बोलो हाथे में बक चलनी तो खिया जतो। अरे बा से नहीं ना हम कहने छलियै ग, हम तऽ कहने छलियै जे ई चप्पल हाँ। पक्का पर नहीं पेन्है ले, पक्का जे देखिहा तऽ चप्पल के हाथ में उठा लिहा, जे चप्पल कम खियत आ बेसी दिन चलत चप्पल। ए से बात? हाँ, ए, तऽ एना हाँ। कहे के चाही ना। हाँ सेहे बात कहलियै ग। हाँ बाबू, बहुते लोग आयल है, पंचायत उंचायत है के? नहीं नहीं नहीं, पंचायत न है, हम सब अहीं के देखे लागी आयल छी। आय बाबू, हमरा सन सुंदर ये कोई ना है के? देखलियै लड़का कते सुंदर आ सजन है, से बात। हाँ हाँ हाँ, उ देखाई है। अरे ओहि में तऽ कोनो दू मत नहीं है, हमरा बचवा में सुंदर सजन सुशील आ बुधिया, ओहि में एको रत्ती कमी नहीं अछि। हाँ हाँ बुझि गेली कते सुंदर है। लू लू बैठू बैठू। ए बैसो। हाँ। ले कुर्सी में बैठू न, अकेला नीचा में बैठ रहली। रे रुपैआ ऊपर बैठ ना। ए चला, तोरा नहीं मालूम हौ, हमर बाबू कहले कुर्सी पर नहीं बैसे लागी से ऊपरे बैठिया। हाँ। ए होते की? हाँ देखलियै ने कते बुधियार छी हमर बचवा। आँय तो रुपैआ दऽ कऽ अपने सब जे बात जे जे पूछऽ के अछि पूछि लू। ए यौ लड़का, यो अपने के बाबूजी के नाम की भेलै? ई बात हमरा बाबू से पूछला ना। हम अहाँ मुँह से सुनै चाहै छी, अपना मुँह से अपन नाम परिचय देल जाओ। ए से बात है? हाँ से बात है। ए हमरा बाबूजी के नाम रूपचंद है, रूपचंद। रूपचंद। हाँ ठीक कहला, बहुत एकदम करेक्ट कहला हमर बेटा, हमर नाम रूपचंदे छै। रे अहाँ के नाम कथी है? हम अहाँ के नाम पूछै छी। अगे माय, जे हमर नाम कथी है? एहे चुप, की बजै छा तू? आँय ये कैला चुपतै से? केकरा नहीं मालूम है हमरा बेटा के रुपैया नाम नहीं है से, हमरा बेटा के रुपैया नाम है से पूरे गांव मोहल्ला में शोर है। हाँ हमर नाम रुपैया है। ल यो अहाँ सब आब बातचीत करू आ कनी हमर जोगार करू, हमरा काम है। हम जाइ छी। ले न टटेला आजमा जो न तोर जोगार पछाड़ी से भ जेतो, तबे जे बातचीत चले है, हम जोगार मिला देबो पछाड़ी से। जो मिलाइए दिया। हाँ, जो भ जेतो ल, तोर ठीक है, विचार। अल्लाह अल्लाह अल्लाह। ले जो। आय हो चंदे भैया, लड़का देख के दिसन ताके है। तो विचार केला? ई तऽ हमहूँ विचार शुरुए से करै छियै, लड़का तऽ खाली वही तरफ तके है, तऽ ई बात तऽ पूछऽ पड़तै ने। हाँ, उहे कहलियै, ई बात हम विचार पूछल ई नहि, ई बात हम क्लियरे कऽ लै छियै। एगो बात हमरा पूछऽ के छल। हाँ हाँ। जे बड़ी काल से हमरा मन में खुटकैया, आ हमर भाइयो जी कहलक एगो इएह बात, पड़ोसी भाई, तऽ जे से लड़का खाली ओम्हरे मुँहे केला तक है, ई कारण की छै यौ? ए, नहि बुझलियै? ओ लड़का जे छियै बहुत शिकारी छै, बुझलियै ने? आ ई अपने के निशाना लगाबि रहल रहे, एक के दिसन निशाना के प्रैक्टिस करे ही, बात बुझलियै ने? अच्छा। आ आब समझ पढ़लो गेलियै। लिखल ओते छियै जे ओ अखन से प्रैक्टिस करतै तब ने ओकरा पुलिस में इंस्पेक्टर में भरना लेतै। अच्छा, बहुत अगाड़ी बात जाए, बहुत अगाड़ी जाए। बहुत बढ़िया है। हौ न तऽ बात अगाड़ी बढ़ाओ। आब कते पढ़ाओ, बहुते पढ़ि लेले छियै। अरे चुप न रह, रुपैआ लऽ कऽ। हो चंदे भैया, ये त कान को बहिरो बुझाया। ए, तखन से जे देखै छी कि तऽ घोड़ा नहाय जे दौड़ै जे है सेहो कनि आब यौ केना ई बात है, ई केना हो रहल है? नहि बुझलियै? ई ओलम्पिक में भाग लेतै, ओहि दुआरे ई प्रैक्टिस करे है रुपैआ लऽ कऽ। ए, ताहि दुआरे कहै छलैए टेटेलहा हजाम, लड़का सब गुणसँ नीक है। ए, बात बुझलियै? हमर रुपैआ जे है से सब गुणसँ आगर है, रुपैआ लऽ कऽ। बौआ, कनि अपना ही के हाथ के पानी पिए चाहे छी, कनि अपने हाथ से पानी लेने आओ। ए, हमरे हाथ से? हाँ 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 हाँ। हाँ, ठीक है, जो। होते भैया, जाइ। अरे पानी लऽ के आ। होते होते, जाइ छी, जाइ छी। आय हो चंदे भैया, तू त कहला लड़का के पानि आने ला, पानि आने ला चलि गेल ओकर भाई। तो बाबूजी देखियौ तऽ। हमरो कोनो कारण बुझाइए एहिमे हमरा। नहि नहि, कारण न है। नहि नहि नहि। शिकार खेले है, एहन लड़का कतऽ मिलतै? शिकार खेले है, दौड़ में भाग लेने है, तऽ सब चीज से तऽ ठीके है। आ उ पानी उनी के लागी ओहने होइ है, हो सके दोसर अपन भाइयो है ने, भाइयो के पठा दे दी। ठीके छै, तऽ देख निमन से लेबै। जात पड़ताल कऽ ल। तहन मे कहलक ग मेहमान सब जे पानि लबै लए, तऽ अपने से चलि जैता। आ लोटा भारे नहि लगे है? ए, भेलै भेलै भेलै, आ छोट भाय छल, अढ़ा देलह, ठीके है, नहि कोनो बात। लिअ पानी। आय हो काका, लड़का तब ढंगो बुझाया, हाथ में दे के पानी तो गोर में धो देलका। विचार केला? विचार तऽ हम बहुते करै छियै बौआ। ये तऽ हमरा आब केना हेतै नहि हेतै, अगम अथा दिन बुझाइए, लड़का बुझाइए केना नहि झनक टोकाइन। वे तऽ अब ढंगा जे कोन लगे। एहन लड़का से हम बेटी बियाह करू? वे तऽ विचार कर आब। अपने सब नहि बुझै छियै यौ, एलै आ अपने सबके हाथमे दिअ लागल ग, लागि गेलियै ठेस, खसि पड़लियै लोटा। हेतै तऽ माने अपने सब आब आयल जाउ ने देखऽ के लेल। लिए लिए, होतै तऽ आब एना करऽ के है, आब अपने सब हमरा फोन कऽ देब आ हम ओहे सब तैयारी कऽ देबै। हँ तऽ होतै, ठीक छियै, अपने सब कहलियै से बात बुझि लेलियै। आब हम कनि मिति तिथि देख लै छी आ नीक दिन ताकि कऽ तऽ जे हम अपनेके खबर कऽ देब जे फलना दिन हम आबि रहल छी, हँ तऽ रुपैआ लऽ कऽ। ल बाबूजी, चलै छी तऽ। लो। लिअ, चलो, हम सब चलै छी। नमस्कार, चलै छी, नमस्कार। चलै छी। नमस्कार, लो जल्दी खबर करे हँ जाब। हँ, होतै। लो होते लो। अबै छी। कथी तो पीछे जो न गोरो तो लाइक लही। आब आउ, सबके लगा पड़तै। हँ, के के कोइ के? रे सबके। सबके? गोर लाइक लही। हौ, रुको न, हौ हौ, गोर लागा दा न, हौ रुको न, हौ हौ, गोर लागा दा न। बाहो, गोर न लागा देलको, सबको चलि गेलो। आ ठीके है, नहि कोनो बात, आब दोसर बेर होतै ने, दोसर बेर अपन गोर लागि लिहा। सब दिन बकलोले रहि गेल। आ सब कथी गोरा के करबै? गोर लागऽ के धिया चाही ने। पुता है, नहि कथी बुझै करतै? है। बकलोल दुल्हा है। बात बुझै नहि बुझै है धिया। बकलोल लड़का है। ए, गेली हम गोर लागा। भऽ गेलै बात। अच्छा लू, भऽ गेलै जे भेलै हम से। गेली तऽ हम भागि गेली। आब दोसर बेर गोर लागि लिहा। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। उधारे रहतै ताबे, सब कुछ उधारे रहि गेलै रुपैआ लऽ कऽ।